गे शनिचरी तू गे बाप रे बहुत दिन के बाद तोरा देखलियो हन गे अच्छा ससुराल से लिहन की तऽ तोरा की बुझाइ छै कि जे हम नानी गाँव गेल रही की हाँ गे जहिया से सएह नहि भेलो कि हमरा सबके भूले गेलै अच्छा आँय? चुप रे पहिले कुमार में कते उछन करिए दशहरा हाजी आबै आँय? सही में रे तऽ भूत बन जाइए सबके डराइए हाँ। कतौ चौराहा पर जाके पूछ दिए कहे कि डाइने पूछ देने है केकरो घर के आगे में फूल फेंक दिए हाँ। कुछो चढ़ा अरे दिए सुन ना आँय? आ उ बुढ़वा जे छलौ डटूटा बुढ़वा हाँ। तकरा अंगना में जे अपना आर के है से कुम्हर के काटि कऽ आ धऽ देलियै। आ विष्णु टिकली जे धऽ देने धऽ देलियै। रहियै बाप रे बाप। गाँव में तो पूरा हंगामा मच गेल बाप रे, छलै बुढ़वा कते गाड़ि देलकै बेचारे उठि कऽ मत सुन पूछ ना हम तऽ सब दशहरा में अपना ससुराल में लड़ाई कर लियै ओनाहिते कहियो गाँव करबही? जाय नहीं कहियो गाँव जायब हमरा बड़ याद आब तोरा आर के ई सुन उकट्ठी ना करे के तऽ एहि दशहरा में हम सोचलियै हन हाँ कि उ नहि है एकटा की के उ है अच्छा ओ समझ गेलियै हाँ समझली हाँ रे कही न ओकरे दूरा पर चलना कऽ दै छियै आ उ तऽ डाइन तऽ हइए है रे नजर के उकारा है लोग सब कहै है लेकिन आइ तक हम देखलियै नहीं हन रे आँय? सही में डाइन छै पता नहीं लोग सब कहै है सुन ना हाँ लेकिन हाँ, ठीक तो कहले एगो कदीमा के जोगाड़ कर अथी के सजकुमार के हाँ बोली? एगो कुम्हर आ आ सुनूर ओहिके लऽ लिहें। हाँ सब कुछ लऽ लेब चल ना दीप सब निकल ना अपना सजा लेबे आटा घोर कर लिए है लड़का पिठा हाँ। ला बोली चल ना एबरी ओकरा बुड़बक बनबै छै चुतिया बनबै छै ये चुतिया के अब कोई ओकरा दूरा पर देख लेलकै हाँ। तो टोलो पड़ोसा के मुगिया देखे ओकरा कते झगड़ा करते चल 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 की चल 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 चुपके से चुपके से चुपके से चुपके से देख सुन के चल ना आना चल आजो आजो देख गेट लागल छै चल ना आराम से पूजो आजो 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 अशोक जे बोरा यार देख बोरा हटा ना बोरा बोरा हटा रुक कुम्हर केना कऽ के धर रुक जो हाँ पिठार लगा एना नहीं पिसली रे हाँ धर अथी कर दी रुक अरे निकाल दे ला ला सुन पिठा बस जल्दी से कर ई हड्डी सेहो धऽ दही हाँ ले धर फूल सेहो धऽ दही अच्छा तो दियौ जी के दियौ ये पर धऽ देना है ओन्ने दही ने घुमा को का घर दिसिन रे एकरा घर दिसन हाँ एकरा घर दिसन ई ढकना धऽ दही ई अच्छा चार धऽ दही पाँच ठाम पूज दही हाँ सेनूर लगा दी पाँच ठाम लगा देलिए हाँ रुक जो हाय आ सुन सुन हाँ। हमरा गेट पे तो पूछबे हाँ हमरा से हंसी मजाक आ आ आ आ जो बाप रे छोरा के तऽ मारि देलकै मारि गे जाइ छियौ काकीके बजा कऽ आनै लए ओहो डाइन छै एकरासँ नमहर डाइन छै जाइ छी रुक ये काकी चलाओ ना ये ये देखियो एते गो साहस जे दिया बुता देलकै हाँ ई पहिला दशहरा में हाँ आइ के दिन देखी हाँ मेन छै सबके प्राण तऽ दिए में पहिले दिया जरबऽ दे ओहिके बाद हम आवाज दै छियनि रुक ने देख तऽ दिया जरा दे अथी कऽ देलकै उचित हाँ एते गो साहस देखिए एकरा ई मूर्छित कऽ देलकै हाँ ई जे छै गे साउतीन निकाल तऽ आइ तोरा हम देखै छियौ पावर आँय तू ओहि दिया के जे छै से तू बतैले निकाल आइ आ जो आइ ओय यो ओ गे साउतीन आइ फरिया लै छै तू के छै जे हमरा सैक देबो तू 1 किलो तऽ हम सवा हमरा किलो दुआरी छी। पर एते जोर जोर से चिचियाइ छै हाँ, हमर नाम छियै झुलनी भगतिनी महाडाइन। छी ललिया। ललिया गे फरिया ले गे। हाँ? हमरा धुरा पर पूजा आयल छलै वो। तोरा पता छौ, अपना नानी के दऽ के जे छै से हम डाइन सिखने छियै, एकदम हक्कल डाइन, महा डाइन, केहन सब गाछ वृक्ष के उखाड़ के तो हम रखने नानी छियै। के दऽ के सिखने छही, तऽ हमहूँ अपना मौसी के दऽ के सिखने छियै। मौसी के देखै छियै तऽ फरिया ले। क्या तू फरिया ले। तू फरिया दे, हम छोड़ देबो। आइ हम तोरा छोड़ देबो। आइ फरिया, आइ फरिया, फरिया, आइ फरिया, आइ तोरा हम देखबै। आइ तोरा हम देखबै। आइ रुक, आ आ हम तोरा से महा डाइन छी। तोरा तोरा, हाँ, तोरा एहन तऽ डाइन के हम पता कऽ के छोड़ देने छी। आबि जो, आ आबि जो, आ आबि जो। आ फरिया, आ फरिया, फरिया, हाँ, फरिया, फरिया। चल एकरा से होश में कर। ककरा? आखिरी बेर कहै छियौ। हमर गुरु गुरु आइ तऽ इएह ने हमरा नहि सिखलकै, कहलकै कि तू ककरो खत्म कऽ दिहे, लेकिन ओकरा जियाइहे नहि। गे सौतीन, जियैहे नहि, तोरा पता छौ गे तू झुलनी कते सौतीन, महा डाइन छी। हमरा हमरा घर वाला के बहुतो। हाँ, आब तोरा हम बताबै छी। तोरा एतऽ के कहलकौ आबला से पहिने कह। ई बाल बोध बच्चा के आँय, ई जे छै दशहरा में ओहिना जे छै से खेले धूपे ले आयल हेतै आ तब मजाक में पूजे छै, तकरा तू सीरियस ल लेलही? मजाक आ वो हमरा से? हे, एकरा सही कर, सही कर, नहीं तऽ आइ तोरा जे छै- कदापि नहि भऽ हमरा सकै सनक छौ। जे छै खराब कोइ नहि हेतौ। ललिया लिखऽ जनै छै, मिटाबऽ नहि जनै छै। तू जे छै से जल्दी कर, जल्दी जल्दी जे छै से कर। गे सौतीन, महा बोल डाइन हम। सौतीन। हाँ, जल्दी ओकरा जे छै से मूर्छित भेल छै, जल्दी ओकरा होश में आन, होश में आन। आर आर एते तोरा हिम्मत हमरा हाथ से तू ई दिल तू बतबै वाला छै? एते हिम्मत ई चलि जो एतऽ से, कहि रहल छियौ, चलि जो एतऽ से। हम चलि जाइए? गे तोरा कहै छौ चुपचाप जो अंदर। बाप रे बाप, तू दिया बतैही, तू दिया बतैही। अब तो हम छोड़बो नहि। जा जा, तोरा हम छोड़बो नहि। तू एते भऽ गेली गोली। आइ तक जे छै ई झुलनी महा डाइन के कोई नहि पटकलकै, तू पटकै वाला भऽ गेली ना। आ, तू एतऽ से चलि जो, कहि रहल छियै, तू एतऽ से चलि जो, नहि तऽ तोरो खत्म कर। जो एतऽ से, जो, जो एतऽ से। सुनू ने, सुनू ने, दुनू बहिन तऽ डाइन छियै ने। अहूँ डाइन छियै, हमहूँ डाइन छियै। अहूँ जे छै से श्मशानमे अहाँ मौसी दऽ कऽ सिखलियै, हमहूँ नानी दऽ कऽ सिखलियै। अहूँ जे छै से मुर्दा जरै छलै, ताहिमे सँ जे छै से अहूँ सिद्ध केलियै, खेलियै, हमहूँ केलियै, तऽ दुनू गोटा डाइन हाँ, ई बराबरे बात छियै। तऽ ठीके कहै छियै। ताहि दुआरे दुनू बहिन ई बात तऽ ठीके कहै छियै। नहि तऽ सब जानि जायत। जा, ई कतऽ चलि गेलै? ई कतऽ चलि गेलै? ई कतऽ गेलै? सुन न, सुन न, हमरा बुझाइए कि ओ तऽ मूर्छित केने छलियै ने, ओकरा खत्म नहि केने छलियै। ओ बुझाइ ठीक भऽ गेलै, चलि गेलै, लेकिन अपना दुनू के ने एहि गाँवमे मतलब सबके जे कहि देतै हाँ, तऽ बहुत तऽ दिक्कत भऽ जेतै, जीना मुश्किल भऽ जेतै। बहिन, एहिसँ कोनो उपाय नीक करू छै कि हाँ, कि हम दुनू ने ई गाँवे छोड़ के चलि जाइ छी। वाह, बहुत बढ़िया आइडिया। चलू दुनू बहिन मिल कऽ आ चलि जाइ छी, भागै छी, भागू यहाँ से।